तऽ हिनकर घर कोचरी। आ हिनकर पिताजी सब सब बसाइ सराइ कऽ कऽ विराटनगरके रंगेलीमे रंगेलीमे ई छुट्टीमे ई जी जी आयल रहथिन। तऽ संजोग देखू जे 3 बजे हमसब ओहिसँ स्टार्ट कयली तऽ लगभग 1 घंटा तऽ जाहूमे लगलै। 4 बजे भोरमे, वही भोरमे सबसँ पहिले केकरो माने नजर पर कोई आयल, केकरो देखली तऽ इनके देखली। हाँ हाँ आ इहो ओहि दिन भोरे जे अपना साथीके कि केकरा पूर्णिमा माने जनकपुरमे पूर्णिमा देखऽके लेल, पूर्णिमामे आबऽके लेल विदा करायल रहै ओहि गाँवसँ। जी जी नजदीकेमे घर रहै। तऽ हम पुछली जे ई के है, तऽ कहलक वएह जे लड़कीके बारेमे हम कहने छलियै उहे है। ओहि गाँवमे हमर भैयाके ससुराल है। जी जी तकर बादमे जे है से एकरासँ हमरा भेँट भेल हिनकासँ। तऽ हमसब कॉलेजमे रही तऽ दिनमे 10-10 कप चाय पिए। आ हम अपना भैयाके ससुरालमे जे हम रही ओहि भरि माने भरि दिन आ भरि राति घरेमे रही, चूँकि ओ तारापट्टी प्रहरी रहै। हमरा सबके कहलक जे अहाँ घरेमे रहू, नहि तऽ फेर प्रहरी खोजऽ अबै छै एहिठाम। तऽ हम हिनका कहली जे हमरा तऽ चाय पियैके आदत है। आ हमरा भैयाके घरमे कहलकै जे दूध जते पियब तते पीबू, लेकिन हमसब चाय नहि पियै छी। आ भैंसी रहै है कि नहि, तऽ हमरा 1 गिलासके दूध लाबि दे, लेकिन हमरा सबके चायके आदत नहि, संतुष्टि नहि होइ। तऽ ई हमरा कहलक जे हम जते दिन रहब, 15-20 दिन हम रहब, अहाँके डेली चाय पियाएब। आ ताहिके बाद तऽ ई जेल चलि गेलखिन। तऽ ई तऽ बड़ा रिस्क रहै ने जे जेल जायवला लोक सङ्गे विवाह करब कठिन छलै। ताहि दिन अपनेके केना बुझायल? कठिन तऽ बुझाय, लेकिन आब की करू। अच्छा, गार्जियन सब एक्सेप्ट कऽ लेने ई बात? गार्जियन सब एक्सेप्ट, एकटा हमर अंकल छथिन कि भूतही, अखन कृषि विकास बैंक के मैनेजर छथिन, तऽ ओहो बेसी भूमिका खेललखिन कि अगुआ ओहे हमरो दिससँ आ हुनको दिससँ रहै। कहली शादी करब, तऽ शादी करब तऽ हमर होल परिवार डेड अगेंस्टमे। कुमरकांतो डेड अगेंस्टमे, लेकिन ब्रिज कुमार जे है से हमरा पूरा साथमे रहे। जहिया हम खाने पानी मंत्री रही तऽ ई इसकुलके टीचर तहु दिन रहथिन, अखन ई हेडमास्टर छथिन। तऽ जनकपुरसँ तऽ लक्ष्मीए बाजार भऽ कऽ इसकुल जाइ छथिन। हम अपन माता पिताके नामे सरकारी इसकुल खोलने छी अपन जगह दऽ कऽ, तऽ ओहि इसकुलमे छथिन। तऽ हिनका रास्तामे बहुत लोक सब कहै जे अहाँ मंत्रीके घरवाली छी तऽ जाउ ने अहाँ मंत्रालयमे, जाउ ने अहाँ मंत्री क्वार्टरमे। लेकिन ई कहलखिन ओ मंत्री छथिन, ओ मंत्री छथिन 4 दिनके। हम जे है से हमर इसकुल है, हम अपन ड्यूटी करै छी, हमरा ड्यूटीमे कोइ खराब नहि कहै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक विशेष प्रस्तुतिमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, आजुक अतिथि छथि महेंद्र यादव। महेंद्र यादव मने नेपाली कांग्रेसक सह महामंत्री। आइ अपने सबके जखन बातचीतके क्रम आगाँ बढ़त तऽ आश्चर्य लागत जे नेताके तऽ राजनीतिक बात होइते आइ नेपाली कांग्रेस एमाले बीचके सम्बन्ध केहन राजनीतिक आगाँ बढ़ि रहल छै ताहिपर बात होइते, लेकिन हम आइ राजनीतिक बात नहिके बराबर करब। आइ विशुद्ध रूपसँ पारिवारिक प्रेममय बात करब। आइ महेंद्र यादव जीके एहिठाम बगलमे छथि बीना यादव जीके वैवाहिक वर्षगाँठ छै, तऽ वही वर्षगाँठक अवसरपर हम माहौलो जे कहबै तऽ प्रेममय छै। आम पाछूमे देख सकै छी, आमके गाछ छै। एहिठाम मिथिलामे एकटा कल्चर छै जे विवाहसँ पहिने जे होइ छै से आमसँ सेहो विवाह होल जाइ छै जीवनमे, तऽ ओहिसँ सेहो जोड़िकऽ तऽ इहो प्रेममय छै। ताहि क्रममे आयल छी। हम लम्बा बात नहि करब, भूमिका नहि मानब। तऽ महेन्द्र जी, अपनेके की कहू, बधाई दिअ कि केना करू? जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। आओर अपने आइ हमरासँ बातचीत करैके लेल हमरा एहिठाम घरमे अयली हँ, ताहि दुआरे अपनेके सेहो स्वागत करै छी। जी, हम सबसँ पहिने आगाँ बढ़बके नेताजी लग तऽ बराबर अबिते रहै छै। बीना यादव जी छथि बगलमे। अपनेके वैवाहिक कायम वर्षगाँठ छै? 34। 34म छै। हँ, 34म। अपने यदि विवाहके वर्षगाँठके 34 वर्षके यदि मूल्यांकन करबै तऽ केहन रहल? बहुत नीक। दुख सुख तऽ अबै छै लेकिन सबके झेल कऽ चलऽ पड़ै छै। बहुत नीक छै जिन्दगी चलल एखन तक हमर। अच्छा, शुरूके समयमे तऽ बुझाइ छल हैत जे दू कथी नेता लग चलि गेलहुँ, दोसर ठाम होइतै तऽ ठीक होइतै। आ आब तऽ बुझाइत हैत जे सब डॉक्टर इंजीनियर फल्लाँ चिल्लाँ सब नेतेजीके जेबेमे रहै छै। पहिले तऽ बुझाय, लेकिन बियाह कऽ के अयली तऽ घरमे 7 बजे निकलै छलखिन तऽ 11 बजे रातिमे अबै छलखिन। तऽ हम की केना की करब नहि करब, लेकिन की करब आब तैयो झेल कऽ चलली। सब चीज नीके रहलै। बाबूजी रहथिन हमरा लग तऽ बाबूजी एकटा साथी रहै छलखिन हँ घरमे, तऽ हम सब चीज नीकेसँ चलेली। नीकसँ चलेली। जब अपनेके जीवनमे कनिआँके कते महत्व छै? बहुत महत्व छै। कोनो भी परिवारमे वा कोनो भी जीवनमे श्रीमतीके, वाइफके बहुत बड़का स्थान होइ छै। घर चलाबऽके लेल, सलाह देबऽके लेल आओर बाल बच्चाके सेहो लालन पालन करऽके लेल, अच्छा बाल बच्चाके अच्छा संस्कार देबऽके लेल, ताहि दुआरे हिनकर विशेष महत्व छै आओर हिनकर बहुत बड़का योगदान छै। कैलाकि तऽ अहाँ सब जनै छी जे विद्यार्थीए कालसँ हम राजनीतिमे छलियै आओर राजनीतिके कारणसँ कयौ पटक हम जेल गेली। तकर बादमे कथी कहै छै, कनि भावुक भऽ जाइ छै ई सब सीन सब। ताहि दुआरे हम कथी कहै छै, ई असगरते रहथिन आओर ओहि टाइममे हमरा जेलोमे प्रायः कऽ कऽ डेली भेट अबै छलै। आओर हमरा कहब तऽ वास्तवमे ई बड़ा संजोग है जे हमर विवाह आन्दोलनेके विवाह, जेना 46 सालमे अहाँ सबके जनै छियै जे आन्दोलन जे प्रारम्भ भेलै, ओहि टाइममे हम अहाँके प्रेसिडेंट रही कॉलेजके। जी जी, स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के सभापति रही। सभापति रही। तऽ आन्दोलनके क्रम सबमे हमसब आन्दोलनके पक्षमे वातावरण बनाबऽके लेल विद्यार्थीमे, युवामे हमर सब बहुत बड़का योगदान रहै, चूँकि हम कॉलेजके सभापति रही। तऽ अहाँके एहने ई भूमिगत सन्दर्भमे हम कॉलेजमे जे एक्टिविटीज करियै तऽ हमरा पर ताहि टाइमके S P C D O warrant जारी केलकै कि सभापतिके पकड़ल जाय। आ तकर बादमे हमसब भूमिगत भऽ गेली। तऽ महेंद्र मधुकरके अपने नाम सुनने हेबै। महेंद्र मधुकरके घरमे हम सब 3-4 दिन रहली। फेर कहलक जे हुआ पुलिस अतै, तब कतऽ जाउ। तऽ 3 बजे रातिमे महेंद्र मधुकरके घरसँ हम आ ब्रिज कुमार जी, जे एखन पत्रकार छथिन टुडेके, दुनू कोइ हमसब निकलली 3 बजे रातिमे अन्हारेमे। तऽ इनकर घर कोचरी। आ इनकर पिताजी सब सब बसाई सराई कऽ कऽ विराटनगरके रंगेलीमे ई छुट्टीमे ई आयल रहथिन। तऽ संजोग देखू जे 3 बजे हमसब ओहिसँ स्टार्ट कयली तऽ लगभग 1 घंटा तऽ जाहूमे लगलै। 4 बजे भोरमे, वही भोरमे सबसँ पहिले केकरो माने नजर पर कोई आयल, केकरो देखली तऽ इनके देखली। हाँ, हाँ। आ इहो ओहि दिन भोरे जे अपना साथीके कि केकरा पूर्णिमा माने जनकपुरमे पूर्णिमा देखऽके लेल, पूर्णिमामे आबऽके लेल विदा करायल रहै ओहि गाँवसँ। जी जी। तऽ हमसब कोचरीमे प्रवेश कयली। ई कोचरीसँ ओकरा विदा कऽ कऽ माने ओकरा कथी कहै छै ओकरा अथी अरियाइत कऽ विदा करऽके। तऽ फर्स्टे ओहि दिन जे है से एकरे देखलियै, देखऽ सुनैमे ठीके रहै। तकर बादमे जे है से हमसब अपना भैयाके ससुरालमे गेली, वही रहली। अच्छा, कनि हम बीचमे हिनका दिस सेहो आबी। अपनहु तखने पहिल बेर हिनका देखने रही कि अपने के नजर नहीं पड़ा? अच्छा, पहिल बेर फर्स्ट बाजी। हाँ। हाँ। तो इस समय में तो लड़का के देखऽ के परिपाटी तो नहीं छलैया, लड़की लड़का के, लड़का लड़की के, तो ई केहन रहलै? धोखा में सही, लेकिन धोखा में देखलिए कि, लेकिन हमहूँ देखली तऽ हम कही के है ना है। तऽ फेर हिनकर भैया हमरा पहिल बड़का रिश्ता में उम्हर से लगथिन, फुआ फूफा जी लगथिन के। तऽ ओहू रिलेशनसँ हम ओतेक अथी नहि केलियै कि हम कहलियै आब होतै केओ। तऽ लेकिन आब फेर बादमे की भेलै, तऽ एक आदमी कहलकै जे ओहिठाम हमरा भैयाके मतलब सरोजनी रहै, से कहलकै बौआ जे एकटा साबुन आनि दहऽ नहाय लागी। तऽ हमरा की फुरायल, हम केकरो दिस नहि ताकऽवला नहि झाँकऽवला, हम साबुन दऽ कऽ आनि देली कीन कऽ। की लिखल रहै, संजोग रहै सेहो भऽ सकै भेटऽके। हँ, अच्छा, तऽ आब वएह। तकर बाद की भेलै? तकर बादमे जे हइ से हम ओना पहिले सुनने रहियै, हमरा एक आदमी कुमरौड़ेके एक आदमी कहै जे कोचरीमे एकटा लड़की है जे भरि दिन साइकिल चलबैत रहै छै। हमरा हमरा कहै अहाँ सभापति छी, अहाँ दुनू कोइके जोड़ी मिलत जे ओ कनि फॉरवर्ड छै। हँ, फॉरवर्ड छै, हँ हँ, फॉरवर्ड छै। आ ताहि टाइममे गाँवमे साइकिल चलेनाइ तऽ बड़ा भारी बात रहै। जी। हँ, आ ड्रेस उरेस सेहो पहाड़ी स्टाइलके ड्रेस व्रेस सब रहै। तकर बादमे कथी कहै छै, फेर ओ आब ओ नजदीकेमे घर रहै, तऽ हम पुछलियै जे ई के हइ? तऽ कहलक वएह जाहि लड़कीके बारेमे हम कहने छलियै उएह हइ। ओहि गाँवमे हमर भैयाके ससुराल हइ। जी जी। तकर बादमे जे हइ से एकरासँ हमरा भेँट भेल हिनकासँ। तऽ हमसब कॉलेजमे रही तऽ दिनमे 10-10 कप चाय पियै। आ हम अपना भैयाके ससुरालमे जे हम रही, ओहि भरि माने भरि दिन आ भरि राति घरेमे रही, चूँकि ओ तारापट्टी प्रहरी रहै। हमरा सबके कहलक जे अहाँ घरेमे रहू, नहि तऽ फेर प्रहरी खोजऽ अबै छै एहिठाम। तऽ हम हिनका कहली जे हमरा तऽ चाय पियैके आदत है। आ हमरा भैयाके घरमे कहलकै जे दूध जते पियब तते पीबू, लेकिन हमसब चाय नहि पियै छी। आ भैंसी रहै है कि नहि, तऽ हमरा एक गिलासके दूध लाबि दे, लेकिन हमरा सबके चायके आदत नहि, संतुष्टि नहि होइ। तऽ ई हमरा कहलक जे हम जते दिन रहब, 15-20 दिन हम रहब, अहाँके डेली चाय पियाएब। तऽ ई 15-20 दिन तक डेली हमरा चाय पियाबे। तकर बादमे ई चलि गेलै। रंगोली। रंगेली। हमरो हमरो जे पुलिस पकड़ि कऽ लऽ गेल। अच्छा, ई तहिया विवाह भऽ गेल रहै? नहि। अच्छा। नहि, तऽ हम चलि गेली जेल, जलेसर। तकर बादमे कथी कहै छै, तऽ ई हमरा जाय बेरमे कहलक जे अहाँ चिट्ठी लिखब। तऽ हम कहलियै लड़कीके पहिले हम चिट्ठी नहि लिखै छी, लड़की लिखे तऽ हम जवाब देबै। हिनका कहलियै। तऽ इएह पहिले हमरा चिट्ठी लिखलक रंगेलीसँ। हमरा एकटा चीज कनि बुझऽके भेल जे सभीके सभापति अपने रहियै, ओहिठाम तऽ सयो चिट्ठी लिखऽवला लोक सब तऽ छलै हैत। रहै। तऽ तहिया चिट्ठी कोनो लिखाइ कि नहि अपने? रहै। हम अहाँके बतबै छी, चिट्ठी नहि लिखाइ। हम कॉलेजके सभापति रहियै तऽ प्राय कऽ कऽ लड़का लड़की सबके बहुत झगड़ा होइ आ ओ हमही सब समाधान करियै। आ खास कऽ कऽ झगड़ा रहै प्रेमे सम्बन्धी, केकरो कोइ जिसका दै, केकरो किछु लिख दै, बेंचे पर लिख दै, किछु लिख दै। जब ताकिए देलक ओहि ताकिए समयमे तऽ देलक, ओहो हँ, बड़का बात हँ। रहै ने। हँ। दोसर बात, कॉलेजमे हमरा सबके एते अधिकार रहै जे बुझू ने 1000के फाइन जे हइ से हमसब 999 रुपैआ माफ कऽ दी, 1 रुपैआमे ओकरा। चूँकि फाइन कथीके रहै? तऽ लाइब्रेरीके रहै। जी जी। आब कोइ 10 दिनके लागि लऽ गेल आ 1 महीना राखि लेलक। तऽ तकर बादमे तऽ ओहो बहुत, लेकिन हम तऽ कॉलेजमे तऽ गार्जियन रही ने, ताहि दुआरे हमरा सबपर मानि लिअ हमरा पर कोइ तकबो करै तऽ हम तऽ गार्जियन रही सबके, ताहि दुआरे ओ मेंटेन करऽ पड़ै मेंटेन, छलै। हँ। अच्छा, जखन अपनेके कनि प्रसङ्ग आगाँ बढ़ि गेलै आ ताहिके बाद तऽ ई जेल चलि गेलखिन, तऽ ई तऽ बड़ा रिस्क रहै ने जे जेल जायवला लोक सङ्गे विवाह करब कठिन छलै। ताहि दिन अपनेके केना बुझायल? कठिन तऽ बुझाय, लेकिन आब की करू। अच्छा, गार्जियन सब एक्सेप्ट कऽ लेने ई बात? गार्जियन सब एक्सेप्ट, एकटा हमर अंकल छथिन कि भूतही, अखन कृषि विकास बैंक के मैनेजर छथिन, तऽ ओहो बेसी भूमिका खेललखिन कि अगुआ ओहे हमरो दिससँ आ हुनको दिससँ रहै। तऽ आ क्लासे साथी हम दुनू आदमी, हमर अंकल आ हम रहियै। तऽ ओहूसँ कनि विश्वास भेल हमरा। अच्छा, माय माय तऽ माय होइ छै, मायके तऽ बड़ा डर भऽ गेल हेतै जे ई कोन दमाद कऽ रहल छी जे आदमी अहाँके जेल जा रहल छै, तऽ हुनकर की रहै अथी? ओतेक ओते हमर मम्मी सब ओते राजनीति बात नहि बुझथिन। अच्छा, तऽ लेकिन पकड़ा के गेलियै से बात तऽ बुझथिन ने अहाँके? तऽ से पकड़ा के तऽ बियाह से पहिले गेलै ने, तऽ कहलकै छुटबे करतै। छुटबे करतै से विश्वास रहै। अपने के की विश्वास रहै? हमरो विश्वास रहै से छुटतै। छुटतै से ने, मने कहऽके मतलब बुझाइए लिखाइए के आयल रहै ताहि दुआरे दुनू आदमीके मतलब, नहि तऽ कठिन नहि छै तहियाके समयमे राजनीति करऽवलाके, ओहूमे जेल नहि तऽ अहाँ तऽ फ्रंटके नेता रहियै, तऽ अहाँ तऽ जखने छलियै पकड़ाइत हेबै तऽ सौँसे चर्चाके विषय बनैत हेतै। जी जी। तकर बादमे जे हइ ने से आ जेलमे चिट्ठीके बाहरके चिट्ठीके कते महत्व होइ छै से सब कोइ जानै छै, काम कोनो नहि। तऽ भरि दिन उएह चिट्ठी पढ़ी जे ओहिसँ कनिक टेंशन रिलीफ होइ। तकर बादमे जेलसँ छुटली। जेलसँ छुटलाके बादमे हमर पिताजी जे आब तू विवाह कर कहि कऽ, तब एना सोचली जे आब कतहु विवाहे करऽके हइ जी, तब जे जेलमे चिट्ठी लिखलक तकरे आगाँ बढ़ाबी। तकरे आगाँ बढ़ाबी। फेर जे है से हम विवाहसँ पहिले हम अपने गेली हिनका गामपर। अच्छा। हँ, प्रायः कऽ के ओहि टाइममे चूँकि हिनकर बाबूजी कर्मचारी छलखिन, जूट विकासमे अधिकृत रहै, आ ईसब कनि पारिवारिक फॉरवर्ड है, पूरा पहाड़ी कल्चर एडॉप्ट कयने, ताहि दुआरे हम गेली दसैँमे इनका गामपर, तऽ एकरा सबके कोनो फरक नहि जे नहि तऽ प्रायः कऽ के यादव सबमे लड़का ओते बरस अगाड़ी केना आ गार्जियनोके नहि सहज होइतै। लेकिन हिनकर बाबू सब माय सब हमरा सहजे रूपमे लऽ कऽ 2-3 दिन उहे रहली। तकर बादमे अयली, कहली शादी करब। तऽ शादी करब तऽ हमर होल परिवार डेड अगेंस्टमे। अच्छा। कुमरकांतो डेड अगेंस्टमे, लेकिन ब्रिज कुमार जे है से हमरा पूरा साथमे रहे। अच्छा, हम दर्शक वृंद के कहबनि जे कनि सांसद जी सेहो छथिन एहिठाम, कुमरकांत जी, हिनकर सेहो कनि एक बेर देखा देबऽके छै चेहरा, आ कनि वातावरण सेहो देखा देबऽके छै। कुंवर जी अहूँ रहियै अगेंस्टमे, आ तऽ भाभी अहाँके जे छै से अच्छा कहानिए बुझल छै। चल हँ कनि बादमे करब, कनि जगह पर पहुँचलाके बाद करब जी। ठीक छै, ओ मान्य जी कहि रहल छथिन जे कनि जगह पर पहुँचलाके बाद करब, कारण समझौता तऽ करहे पड़तै, नहि तऽ फेरसँ चाह जलपान छुटि जेतनि हिनका। हँ, ताहिके बाद की? जी जी। तकर बादमे जे हइ से आब हमर होल परिवार कहलखिन जे हमसब नहि मने विवाहके पक्षमे नहि रहै। तऽ फेर हम कहली जे आब अहाँ सब नहि जायब, तऽ तहिया हमरा बुझाइए 7000 कि 8000 कॉलेजमे विद्यार्थी रहै। जी जी। तऽ हम कहली जे हमर बराती तऽ 5000 जतै, हमर बराती जाइके लेल लोक तऽ तछार मछार करतै। जी जी। बादमे परिवारो सब सहमत भेलै। आ तहिया जनकपुरसँ मने संघर्ष लम्बा नहि करऽ पड़लै, कनिके सामान्य संघर्ष भऽ गेलै। हँ हँ, बहुत संघर्ष नहि करऽ पड़लै, चूँकि हम अपने लीडरशिपमे रही। जी। तकर बादमे बससँ एहिसँ बस कयली, तऽ बसमे पूर्व राष्ट्रपति रामवरण यादव जी, लीला कोइराला जी, भीष्म केसी, बृखेश चंद्र लाल, ताहि टाइमके नेता सब, बृखेश जीके वाइफ सब, रामकृष्ण सब, कुंवर जी सब, सब जे है से यूनियनके सब साथी सब, जेना मोहन बराल, उज्जवल बराल, ई सब लक्ष्मीनिया बाजार पर आके बस लगैली, मने सब कुछ चढ़ल रहे। जी। तऽ हमर घरेके लोक सब अयबे नहि करे। मने बरियाती तैयार है आ मेन दुल्हा के बाबू माय सब, मने बाबू आ भाई हमर सब बाबू ओतेक नहि बुझथिन। अच्छा। हमर बाबू सीधा रहथिन की। हँ, लेकिन बादमे सब कोइ हम अहाँके हमर अखनो तक मटकोर नहि भेलै। अच्छा। से बात बुझू। अच्छा, तऽ फेर एकटा बस आ एकटा जीप कैली, ओ सब चीज फेर हम अपने कैली। कथी कहै छै, हम अपने जे है ने जे अपने पैसाके पैंट शर्ट सब कीन उन कऽ इनकर बाबूजी किछु पैसा देलकै। तकर बाद दहेज लेलियै अपने? नहि, सुन बतबै छी। दिनेश चंद्र यादव प्रोफेसर साहब रहे, तऽ प्रोफेसर साहबके कहलकै जे महेंद्र जी तऽ विद्यार्थी है, इनकर बाबू अति अधिकृत रहै छै। हिनका लग तऽ पैसा नहि होतै जे बोलू बस भाड़ा जे हइ से अहाँ कऽ दियौ बस भाड़ा कऽ दियौ तकर बादमे जे हइ से हमसब गेली तऽ एकटा आओरो लहानमे जे पहुँचली तऽ हमर एकटा श्याम सुन्दर दाजू छथिन तऽ ओ कहलखिन जे कमसँ कम एगो माला नहि होइ छै विवाहवला माला जाहिसँ दुल्हा कथी कहै छै छुटियाइ छै जे माला धऽ ले। हम कहलियै नहि नहि ई सब हम नहि कऽ सकै छियौ चनन टीका माला मोहर ई सब हम कहलियै हम तहिया हमसब क्रांतिकारी रही। तऽ क्रांतिकारी तऽ कम्युनिस्ट तऽ नहि छलियै, कांग्रेसी छलियै क्रांतिकारी। तैयो हमसब सुधारवादी रही। अच्छा। सुधारवादी रही। लहानमे एक जगह रोकलियै तऽ ओ श्याम डार सब बहुत प्रेशर करऽ लगलै जे माला, हम कहलियै माला नहि किनबो। तऽ एक आदमी अयलै कहलकै कथीके हइ, तऽ कहलकै बाराती जाइ छै, तऽ एहिमे लड़का के हइ। तकर बादमे जे हइ से आब कथू रहै नहि हमरा, कथी कहै छै माला साला कथू। तकर बादमे जे हइ से श्याम डार सब कहलक जे नहि तोरा, हम कहलियै हम माला नहि, हम एखन तऽ घुमब, हम एने रहबो, तू एना करबा तऽ हम माला लगेबे नहि करबो। से ओहो श्याम डार सब कहलकै लऽ चल जहिने चलै छै, हमर चूँकि लीडिंग रहै। जी जी। जाइत जाइत अहाँके फेर साँझ पड़ि गेलै तऽ करसिया हइ कहि कऽ, करसिया एकटा ठाँव हइ जे हमर जीप लागि गेल। अच्छा। ओ खदियामे पानि सानी रहै ने, आब ओ जीप ठेलऽवला कोइ नहि, आ ओहिमे हमर बाबूजी छथिन, तकर बादमे हमरा भैयाके ससुर बुढ़बा बुढ़बा तीन चारि टा, एकटा श्याम डार साहब। आब केना कहियै जे अहाँ ठेलू अहाँ ठेलू, हम अपने उतरि कऽ फेर जीप ठेलली। अच्छा, पार केली पूरा जे है से कपड़ा ई पूरा, हाँ ई थाल ताल सब पड़ि गेल। तकर बादमे फेर गेली तब बाराती सब कोइ तऽ स्वयंवरके टाइममे गेली तऽ देखै छी हमरा सबके चौकीपर लड़काके लड़कीके स्वयंवर करैके लेल चौकी स्टेज बनेने। जी जी। आ लीला करेला रामवरण जी सबके नीचामे कुर्सी रहलै। तऽ हम कहलियै हमर नेता रहतै नीचामे हम रहब ऊपरी, ई सम्भव नहि है, सबके बराबर करू, एके नासे जे है से सबके कुर्सी धरू। आ चूँकि बिना दहेजके बियाह भेल रहै, हमरा कार्डोमे लिखल रहै दहेज समाजके कैंसर छै, कार्डमे। ठीक है, दहेज ठीके नहि लेने छथिन? नहि लेने छथिन, नहि लेने छथिन। हँ, नहि तऽ फेर कहियो कालके नेताजी सब अहाँके कहैत रहै छथिन। नहि, नहि, नहि लेने नहि लेने छथिन। अच्छा जी, ठीक छै। हँ। तकर बादमे जे है से तखनते जे है से ओ स्टेज बनल के सब हटबेलियै। स्टेज बनल हटवा कऽ नीचेमे कथी कहै छै स्वयंवर केलियै। तकर बादमे फेर देखै छी लाइट जखन ते बढ़लै पूरा कपड़ा हमर थालोसँ। अच्छा, आ एकेटा पैंट शर्ट लऽ कऽ हम गेलै। जी जी। तऽ बुझू ने तेना कऽ कऽ हमर विवाह सम्पन्न भेल। फेर घर ओन्नेसँ अयली सब अयली, गोटे। घर अयली। हाँ, हाँ। आब घर अयलाके बादमे घरमे हमर बाबूजी हम आ मने कनिया, हाँ। कनिया रहथिन। जी। आ फेर हम यूनिवर्सिटी मे एडमिशन सेहो हम जी बादमे लेली। आ फेर काठमांडू के पॉलिटिक्स काठमांडू के पॉलिटिक्स में, हाँ, हाँ। हाँ। तऽ सब माने टोटल जिम्मा जे बुझू ने जे घर परिवार चलाबऽके, बाबूजीके चलाबऽके इनके जिम्मा रहै। जी। आ ई सब एकदम वेल मेंटेन केलकै, अच्छासँ चलेलकै। बाबूजीके बहुत अच्छासँ सेवा आ हमरो घर। तकर बादमे कथी कहै छै बच्चा सब, तऽ जेठ बच्चाके नाम डॉक्टर आकाश छै आ छोट डॉक्टर विकास, हमर मने लड़का आ बुहारी। लड़का आ पुतोह के कनि सेहो एक बेर देखा दियौ, जैसे कि हमसब पूरे पारिवारिक माहौलमे आइ इंटरव्यू लऽ रहल छी, तऽ देखा दियौ जे ई सब सेहो अहाँके बचि रहल छथिन, जे पप्पा मम्मीके अथी देख रहल छथिन जे प्रसङ्गवास। कारण की छै, ई बात सब जे छै से कहियो कालके मात्रे एहन अबै छै, सन्दर्भ अबै छै, जुड़ि जाइ छै जे बातचीत करऽके अवसर भेटै छै। हँ, ताहिके बाद जखन अपने एलियै तऽ हम कनि एहि कात अबै छी। फेर जखन हिनकर पिताजी ओतेक अथी नहि रहथिन, उत्साहित नहि रहथिन बियाहसँ, फेर केना घरके लोक सबके मने अहाँके लेल एतऽ सासुरके लोक सबके केना मोहलियै, केना ओकरा सबके पिताजी प्रभावित तऽ केलियै? उत्साहिते रहथिन, अच्छा, भैया हाँ। सब नहि रहथिन। हाँ। तऽ बाबूजी तऽ हमरा बड्ड माया करै छलखिन, अच्छा। केलखिन कि तऽ आब वही परिवारमे आब अकेले रहियै तऽ टाइमपर नाश्ता टाइमपर खाना देबऽ पड़ै, तऽ हम सब चीज मतलब बाबूजीके सेवामे लागि गेलियै। आ कनिके दिनके बादमे हमरा फेर जॉब भऽ गेलै, एके सालके बादमे। जी। तऽ आब जॉबो करऽ जइयै इसकुल आ सब घर व्यवहारके मिला कऽ चलियै। आब ओ अपने 7 बजे निकलै छलखिन हँ तऽ 11 12 11 बजे रातिमे हमर एकटा देवर छलखिन हँ, छोटका ससुरके लड़का, से लाठी लऽ कऽ अबितै सब आदमी 4 5 आदमी लक्ष्मीनिया बाजारपर लेबऽ 11 बजे रातिमे। कहियो खाना धयने छी आ नहि एलखिन तऽ ओहिना सुति रहै छलियै हँ। आ खाना झाँपल है, भोरमे देखती आहि रे बा हमहूँ नहि खेने छियै खाना, ओहिना धैल है। तऽ ई बात सबके जखन एखन कहियो कालके दुनू आदमीमे गप होइ छै कि नहि जे एना एना अहाँ कष्ट देने छी, से बात होइ छै कहियो काल ओहिना छलफल छलफल होइत रहै छै। मने नेताजी सबके घरमे ओतऽ चूँकि अहाँ हजारोके बीचमे रहै छियै, कहियो कालके एहन समय मिलै छै जे एहन घर परिवारके बात पुरान बात सबके स्मरण करी? हम अहाँके जनकपुर रहली, घरे रहली तऽ डेली सुबह सुबह चाय बना कऽ हमही पियबै छी। और हमसब कम से कम आधा घंटा दुनू कोइ बैस कऽ एके बैस कऽ एके जगह टेबुल पर टेबुल कुर्सी पर बैस कऽ तकर बादमे चाय पीली आ किछु अपन इहे बात सब घर परिवार के घर परिवार के बात सब भेल। चूँकि हमरा ई है जे ई जीवनके सबसँ बड़का एकटा आनन्द चाहे खुशी एकटा घरो परिवार छै। बी पी ओ कोइराला बहुत बड़का नेता रहथिन आओर छथिन, आओर ओ बहुत बेर जेल गेलखिन, बहुत कष्ट सहलखिन, लेकिन ओ अपना वाइफके कहियो राजनीतिमे नहि ला कऽ आ सुशीलाके धन्यवाद देलखिन, हुनकर वाइफके नाम सुशीला, जे बी पी कोइरालाके बाल बच्चाके पूरा पारिवारिक वातावरणमे सुशीला भाउजू रेख देख कऽ कऽ बी पी कोइरालाके लड़काके डॉक्टर इंजीनियर सब बनेलखिन। ताहि दुआरे बच्चाके पढ़ाइ लिखाइमे जेना हमसब राजनीति करऽके जेले रहै छलियै, बाहरे रहै छलियै, तऽ हमर दुनू बेटाके पढ़ाबऽ लिखाबऽमे पालन पोषणमे जँ ई ओते होशियार नहि रहितै तऽ कम नहि आगाँ बढ़ितै, ताहिमे ई पूर्ण सक्षम। फेर ई घरो परिवारमे पूर्ण सक्षम, सब पूरा हाउस वाइफ सेहो, हाउसो वाइफमे एक नंबर हाउस साथी संगत के सेहो मेंटेन करै। नहि नहि, कते होइ छै ने जे हाउस वाइफ नहि रहै छै, हम कतेक वाइफके देखै छियै। फेर ई परिकार बनाबऽमे, घरके सब चीज खानो बनाबऽमे टॉप। तऽ हिनकर भोजन कोन सबसँ बेसी अपनेके प्रिय लगैया? हमसब राति खन कऽ तऽ रोटी खैली, लेकिन ई हरेक चीज दाल भात तरकारी, खास कऽ कऽ करेलाके भरुआ जे बनबै छै से हिनकर जे है से बहुत बहुत स्पेशल है, बहुत स्पेशल। हँ हँ, एहिठाम अहाँके बहुत रास बात सब भऽ रहल छै जे नेताजी सेहो कुमरकान्त जी छथिन, हिनकर पारिवारिक सदस्य जकाँ छथिन। ओ कहि रहल छथिन जे करेला तऽ कहियो कालके अपना सबके समाजमे किछु हास्य व्यङ्ग सब सेहो होइत रहै छै जे करैला बात कहलखिन, लेकिन जखन अहाँके घर परिवारके अबै छै तऽ सब जुड़ि जाइ छै, होइ छै। तऽ ई जखन भोजन बनाबऽ पड़ै छलै, धियापुताके पढ़ाइयोवला अहीँके टेंशन छलै, नेताजीके तऽ तहिया पैसोके तेहने क्राइसिस छलै हँ, तखन अपनेके जॉब करऽ पड़लै, ई सबके केना मैनेज केलियै मनमे? चूँकि आखिर किछु ने किछु तऽ होइत हेतै जे घर परिवार तऽ सबके ओहने होइ छै। जी, मैनेज करऽमे तऽ कनि दिक्कत भेलै, लेकिन भऽ गेलै मैनेज। तऽ ई केना केना सम्भव भेलै? मने ई की केलकै? इहे कहलखिन जे नौकरी करू, कि अहाँके अपने मोनमे आयल जे नौकरी केलासँ जे छै से धिया मने आर्थिक क्राइसिस नहि हेतै? शुरूमे तऽ हम नहि मानने रही नौकरी करऽके, हम तऽ इसकुलो नहि जाइत रही जी, लेकिन तब पर भी हम कहलियै जब नहि करब तऽ केना होतै, है कि नहि? एकटा साथियो होइ छै जॉब ने जी, भरि दिन घरमे बैसल बैसल तऽ अथियो नहि होइ छै, ताहि दुआरे जॉबके हम सहमत भऽ गेलियै जाय लए। तऽ फेर तऽ ई नेताजीके ओहिठाम तऽ ओहिना लोकके भीड़ लागल रहै छै। ई कोनो अपनेके विवाहसँ पहिनहेसँ नेताजी छलखिन ई, तऽ फेर ओकरा सबके केना मेंटेन करै छलै? साथी सब जे हिनकर अबै छलैए तकरा सबके फेर केना कऽ मेंटेन करै छलै? ओकरा सब सङ्गे फेर तऽ बातोचीत करऽ पड़ै छलै इसकुलोके समय बौआ सबके, चाहे नेताजीके आओर समस्या सब होइ छै, मतलब पर्सनल जे काज सब होइ छै तहूमे करऽ पड़ै छलै। ओ केना, चूँकि अपनेके बात बड़ा माने रखै छै, आओरो जे राजनीति करैत हेथिन तिनका सबके लेल कहबै ओ केना मैनेज करै छलियै? मैनेज तऽ 10 बजेसँ पहिले सबसँ मैनेज कऽ लै छलियै ने। नेता सब अबै छलखिन हँ, साथी सब चाय साय पीलक, पिया सिया कऽ अपन हम अपन धाँइ धाँइ खाना बनेलहुँ ससुरजीके। हमर ससुरजी छलखिन हँ, बाबूजी एकदम सीधा छलखिन हँ। कहैती तो खा ला, हमर खाना बॉक्समे धऽ कऽ धऽ दहऽ। तऽ सब चीज हम पैक कऽ कऽ पहिले धऽ दैती हुनकर खाना हॉटकेसमे आ हम खा कऽ हम चलि जाइ छलियै। हमरा बौआ दुनू जॉब भेला पर भेल छै, 60 दिनके बच्चाके छोड़ि कऽ हम जाइ छलियै इसकुल। जाइ छलियै। आ तकरा बाद बौआमे दुनूमे के बेसी अहाँके शैतानी कहै छियै कि बदमाशी के बेसी करै छलै, जेठका कि छोटका? दुनू ओहने रहै। चंचल कि, रहै। हँ, चंचले रहै। आ जब जे गुरकऽ लगै, चलऽ लगै, तऽ हम साथे लेने जइयै इसकुलेमे। हँ, इएह तऽ छै संघर्ष। आइ महेंद्र यादव जी एकटा जगह पर गेलखिन हेँ, ताहिके पाछू हुनकर परिवारके बहुत बड़का योगदान छै। से सबके जे बच्चाके लऽ कऽ इसकुल जायब आ नेताजीके स्वतंत्र छोड़ि देब, ई कम बड़का बात नहि छै। तहन भोजन बनै छलैए। आइ आइ किछु स्पेशल बनलैए वैवाहिक वर्षगाँठके अवसर पर? आइ हमसब सुबह जानकी मन्दिर गेलियै आओर हमर रहै कुछ वर्ष पहिलेसँ एहि दिनमे हम जानकी मन्दिरमे जाकऽ आ जानकी जीके सामनेमे एक दोसरके माला पहिना कऽ सादगी रूपसँ हमसब मनबै छी। तऽ ताहि दुआरे आइ घरे हमसब खाने नहि खेलियै। आइ खाना खेलियै बाबाके ढाबामे। अच्छा हँ। आ फेर एखन तऽ ई वाटरलैंड जाइ छी देखाबऽ हिनका। हँ। आ तकर बादमे फेर साँझमे 7 स्टारमे खाना खेबै। आइ भरि दिन जे मने है साथी भाई सब से संगे हँ, सेहो साथी भाई घर संगे परिवार। हँ। अच्छा। हँ। हँ। हँ, हँ, बाल बच्चाके संगे आओर साथी भाईके संगे। आइ हमरा आइ कए जगहके निमंत्रणा छलैए तऽ सब छोड़ि देलियै। आ ई वास्तवमे बड़ा मेहनत लेडीजमे हम बहुतेके देखलियै। आब जेना हमरे घरे रहिके ई बी ए पास केलकै, हमरा ओते इंटरेस्ट नहि रहै, लेकिन बी एड पास केलकै। तकर बादमे हम अहाँके एक बेर जनै छियै जेलमे रही स्काउटमे 2.5 महीना होइए हमरा बुझलियै, सबके। हम तऽ जाइ छलहुँ ओतऽ। तऽ ई इसकुल करै आ इसकुलसँ जखनते जे छूटै तऽ डेली 4 बजे हमरा जेलमे भेटक। कोनो एहन दिन नहि होतै, एको दिन जाहि दिन ई नहि आयल होतै। तऽ ओहि टाइममे रामोबरन जी सब रहै, कथी कहै छै, स्मृति जी सब रहै, तऽ सबके आशा केकरो वाइफ तऽ डेली तऽ नहि अबै। लेकिन हम शुरुएमे हिनका स्कूटी कीन देने रहियै शुरुएमे। हँ, टोरो स्कूटी वएह सब तकरा साधन रहै। तऽ ई जते दिन बुझू ने 2.5 महीना हम रहली होइत, तऽ 2.5 महीना भेट अबै शनि छलै। हँ, डेली। एको दिन एहन नहि भेलै, हमरा बुझाइ जे एको दिन नहि छूटल होतै जे जाहि दिन नहि आयल होतै। तऽ ताहि दुआरे ई बहुत मेहनती है। अच्छा, ई मेहनती छै। कहियो कालके जे होइत रहै छै, कनिया तऽ सबके कनिये होइ छै, कतेक डाँट पड़ैए अपनेके? आब देखियौ, हम स्वाभाविकेसँ हम कनि लीडरशिपमे रहलाके कारणसँ जे है ने जे हम ई सब व्यवहारिक बात बुझै छी, तऽ ताहि दुआरे आब कथी कहै छै, कनि कनि बात तऽ ओ राखऽ चाहै छै। हँ, तऽ चुप भऽ गेलै? हम चुप भऽ गेली। हम बेसी टेंशन हमसब नहि कैली। दर्शकबिन, हजारो व्यक्तिके डाँटऽवला, चूँकि नेता छथिन तऽ हुनकर तऽ प्रत्येक दिन अहाँके भोरसँ लऽ कऽ साँझ तक डाँटऽवला आदमीके सेहो एक जगहपर कमजोरी नस छै जे ओतऽ अहाँके नहि हिलडोल किछु नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे बहुत फेरो बहुत परेशानी करैके, बहुत समस्या देखाबऽके से सब इनकर आदत नहि छै। हँ, ई बहुत समस्या जे है अपने समाधान और ई अकेलो रहि कऽ मने एडजस्ट करऽवला तेहन इनकर स्वभाव छै, आँटो छै, हिम्मतो छै। तऽ ताहि दुआरे हमरा दोसरके परिवारमे जेना होइ छै, वाइफ हस्बैंडमे जेना होइ छै, हमरा तेहन खटपट नहि भेल। तेहन कोनो बात आइ तक नहि अस्त्र भेल। प्रयोग कऽ लै छलै, चुप भऽ जाइ छलै ताहि दुआरे कि जे कनि अपने जे रिएक्ट करितियै तखन तऽ किछु ने किछु तऽ हेबे करितै? हँ, हम चुपो भऽ गेलियै। हम तऽ बुझै छली जे हुनकर बात जायज है, है कि नहि? हम तऽ बहुते टाइम नहि दै छलियै। चूँकि राजनीति करऽवलाके तऽ बाहर जब टाइम बितबै छै तऽ घरमे, लेकिन नहि कहलियै जे बालो बच्चाके सुधारऽमे, बाल बच्चाके पढ़ाबऽमे, सब चीज मेंटेन, तऽ ई बहुत बड़का बात छलै। आ जे सफलतापूर्वक दुनू बेटा आइ हमर डॉक्टर है, तऽ बेसी मायके जस जे है योगदान छै। हँ, बेसी। जखन विवाह जे होइ छै तऽ सामान्यतः सब लेडीजके रहै छै जे हमरा फल्लाँ ठाम घुमाबऽ, चिल्लाँ ठाम घुमाबऽ, नहि किछु तऽ नहिरे जाउ बीच बीचमे। ताहिमे नेताजी कंजूसाइ केने छथिन कि केना केने छथिन? किछु टाइम दै छलखिन ओहि सबके लेल? टाइम दै छलखिन। हम दसैँ दसैँमे हरेक प्रत्येक दसैँमे जाइ छलियै तऽ दुनू आदमी सङ्गे गेली। आ ओना तऽ हमरा अपने फुर्सत नहि होइ छलै घर परिवारसँ, जॉब छलैए। लेकिन मन तऽ मन तऽ मन छै ने। मन तऽ छै, लेकिन की करू, मनके आब होबे वला नहि छै तऽ मनके राखिके की करतियै। अच्छा, कोनो ई बातके लऽ कऽ नेताजीके प्रति अपनेके अथी नहि छै? नहि, कोनो नहि छै। हम कोनो बात कहबो कर, जब हमर बात चलबे नहि करतै तऽ हम ओते कहबे नहि करै छी हुनका। चलबे नहि करतै, लेकिन नेताजी तऽ कहै छथिन हुनके बात चलै छै। हमर बात एकटा नहि चलल छै। किछु नहि, हम ओ अपने करै छथिन सब अपने चीज, करै हँ। छथिन। लेकिन इहे तऽ इहे छै, पारिवारिक सामंजस्यता छै। ओ कहै छथिन हुनकर चलि रहल छै, ओ कहै छथिन हुनकर चलि रहल छै। आब यदि कहल जाय तऽ हम एकटा अहाँके प्रसंग कहै छी। हँ। ई कहियो काल पिताई छलियै ने तऽ हम ई इनका शान्त करैके फॉर्मूला हम जनै छलियै। तऽ अहाँ जनै छियै जे पहिले अपना सबके जनकपुरमे रघुपति मिष्ठान भंडार बहुत नामी रहै जी जी और फेमस। तऽ ई जहाँ पिताइल, हम बुझली जे ई पिताइल है, तऽ हम मोटरसाइकिल शुरूसँ चढ़ै छी। तऽ एकरा मोटरसाइकिल पर बैठैली आ रघुपतिमे लऽ जाकऽ रसमलाई खियैली आ इहो बुझि गेल जे हमरा रसमलाई खियेबै पित्त पित्त शान्त शान्त करऽ करऽ लागी। हँ, आ एनी से कनि मनि मानि लू मुँह बिचकलो हिसाबसँ हमसब जाइ छलियै तऽ रसमलाई खा कऽ ओन्नीसँ अयली तऽ बड़ा फेरो हँसी खुशी, सब पित्त होइए शान्त भऽ कऽ हँसी खुशी फेर अबै छलियै। हमरा सबके बहुत देर तक ओ रिस नहि रहै छलै बहुत देर तक। जखन राजनीतिमे छलियै तऽ एकटा आओर बात सब होइत रहै छलै जे चूँकि आब एखन अपने चोटी पर छी, सब महामंत्री छियै, आ नेपाली कांग्रेस सनके पार्टीमे सब महामंत्री होयब सामान्य बात नहि छै। खास कऽ जीवन तऽ बहुत उतार चढ़ाववला जीवन रहलै। कहियो अपनेके नहि हुए जे राजनीति नहि करिती? चूँकि अपने टैलेंट छलै तखन ने लीडर बनलियै, सामान्य आदमी तऽ नहि बनि सकै छलियै। नहि होइ छलै जे कहियो कालके अभावे कालमे जे दोसर काज केने रहिती तऽ धियापुताके जे छै से बढ़िआँ जगहपर करितै? अहीँके कएटा साथी छलै हे जे हाकिम ताकिम छलै हे, तऽ ओसभ जेना जीवन जीबै छलै, कहियो दिमागमे एहन बात सब अबै छलै कि नहि? देखियौ, आखिरमे लोकके चाहना नहि होइ छलै तेहन बात नहि। हम अहाँके सरस्वती हाई स्कूलके फर्स्ट बॉय छलै। आ अहाँ सब जनै छी जनकपुर वासी जे जन सरस्वती हाई स्कूलके फर्स्ट बॉयके की महत्व छलै। हम हमर मेडिकल पेशा, माने मेडिकल पढ़ैके रोजाइ हमरा कहियो नहि भेल। हमर बड़का भैया छथिन, हुनकासँ हमरा किनका एक रति हल्का डिफर भेल। ओ कहलखिन जे बायोलॉजी लऽ कऽ तू पढ़। तऽ हमरा शुरूसँ बुझाय जे ई घाव ताव जे सफा करै छी ने, तऽ ताहि प्रति हमरा किनका एक रति अच्छा नहि लागे कि हम कि डॉक्टर बनब, फेर ई घाव ताव ई सफा करऽ पड़त ई। ताहि दुआरे हम इंजीनियरिंगके रोजाइ, हमरा इंजीनियर बनैके बहुत बड़का सपना रहै। और आईएससी फर्स्ट ईयरमे हमर बहुत मार्क्स रहै। सेकेंड ईयरमे हम फुल राजनीतिमे लागि गेली, ताहिके चलते हम सक्सेस नहि कऽ सकली। लेकिन हमर साथी सब लगभग हमर 20-21 टा साथी इंजीनियर और लगभग 5 गो साथी हमर डॉक्टर। तऽ जते इंजीनियर साथी सब, सब कोइ अहाँके कनाडामे, कोइ अहाँके जापानमे, कोइ अमेरिकामे, कोइ डी, कोइ जी एम, सब सबके काठमाण्डूमे 4 तला 5 तला घर। तऽ कहियो काल तऽ ओकरा लग जाइ छलियै तऽ हमरो वाइफके मन बुझाइ छलैए। शान शौकत जे ओकर सबके नहि, देखै छलै तऽ तऽ इनका बुझाइ छलैए। लेकिन हमरा सबके एहि लागि नहि भेल जे हमसब प्रसङ्गमे चाहे सङ्गतमे, मानि लू सरोज बाबूसँ हमरा सबके सङ्गत तऽ नहि भेल, बी पी ओ सँ सङ्गत नहि भेल, लेकिन एहि हमरा सबके नेता महेन्द्र निधि रहथिन तऽ हुनकर आदर्श, हुनकर व्यवहार, लीला कोइराला जी जे जनै छी जे 500 बीघा सरोज प्रसाद कोइरालाके जगह रहै, सब कार्यकर्ताके बेच कऽ खिया देलकै 30 वर्षके पंचायत कालमे। तऽ जते चाहे विमल जी, चाहे राम स्वरूप जी, चाहे वृखेश जी, ई सब सब हुनका सबके कष्ट देखियै तऽ हमरा बुझाय जे आब हमसब एहिमे लागि गेली तऽ दोसरके की है न है ताहिके प्रति बहुत लालसा चाहे आक्रोश चाहे तेहन अखनी बुझाय ने। कॉलेज लाइफमे हमसभ रही 46 सालसँ पहिले, तऽ हमरा सबके बुझेबो नहि करै जे बहुदलीय व्यवस्था होतै। जी हमरा बुझाय जे हमरा सबके अब ई जीवन एहनी कष्टमे जीवन रहत। ताहि दुआरे एखन तऽ हमरा बेसी लालसा जे अइ जे अरबपति भऽ जाइ तऽ ई भऽ जाइ तऽ ओ भऽ जाइ। हम अपना जीवनसँ बहुत सन्तुष्ट छी। भगवानके कृपासँ हमर दुनू बेटा आकाश आओर विकास जे सत्य साईमे ओहिसँ पढ़लकै, ओहू टाइममे हम बहुत लोकके बूढ़ा नीलकण्ठमे एडमिशन करबा देलियै। जेम्स सबमे हमरा सबके पढ़ाबैके ओतेक महगा नहि रहै, लेकिन सत्य साईमे पढ़ेलियै जे बहुत कम फीसमे। जी लेकिन हमरा बुझाइ जे हमहूँ एक बेर बालकृष्ण खाँरके बच्चाके दोसर इसकुलमे पढ़ाबैके बात भेलै, तऽ बालकृष्ण खाँर कहलकै अपना वाइफके, यदि मेरो बच्चा हो भने म सत्य साईमा पढाउँछु, तिम्रो बच्चा हो भने तिमी ठुलो स्कुल रोज। जी तऽ बादमे ओकर उनको वाइफो जे है से सत्य साईमे। तऽ ताहि दुआरे जे है से हमर बच्चा सब संस्कारोमे मने निम्ने हिसाबसँ अखनो हमरा बड़ा गर्व अइ जे हमर दुनू बच्चा एकटा तऽ एम डी मे चीजके पढ़ै छै। फीलिंग नहि भऽ रहल छै जे हम बतबै डॉक्टर छी भऽ अहाँके, गेली। हँ, एम डी मे पढ़ै छै आ इहो M B B S pass कऽ कऽ, लेकिन आइ तक ड्रिंकके, चाहे बियर होइ, चाहे ड्रिंक होइ, चाहे वाइन होइ, ई सब जे हइ, जबकि एखनके बाल बच्चामे देखै छी बच्चेसँ ई सबमे नहि किछु भेल तऽ साथी सङ्गतमे बियरो पीलक। एकरा सबके एहि सबसँ कोनो इंटरेस्ट नहि। ताहि दुआरे बुझाइ जे हमरा सबके जे चाहे हमर वाइफ जे संस्कार देने हइ से परफेक्ट हइ। जी से मूल्यांकन कहियो कालके होइत रहै छै तऽ ओ। हँ। अच्छा, एकटा अपनेमे ओकरा ई कही जे क्षमता, रिस्क लेबऽके क्षमता बड़ा छै। राजनीतिमे बड़का बड़का नेताके तऽ धूल चटा देलियै, ओ फेर क्षमता केना भेलै अपनेमे? चूँकि अपने बुझि गेल हेबै जे हमर अथी। हम केकरो धूल नहि चटेलियै। जी हम सबके सम्मान करै छियै। आब नेताजी सब आब हुनकर जाहि अनुसार ओ सब अपने कयलखिन, हम सबके सम्माने करै छियै। लेकिन जाहि नेतामे अहंकार पैदा भऽ जाइ, जे ई डेमोक्रेसीमे तऽ टीम वर्क है ने, डेमोक्रेसीमे सबके बात मानऽके है, सबके बात मानि कऽ तब चलबै, नहि तऽ राजाके शासन रहै, पंचायतके शासन रहै, निरंकुश शासन रहै, पारिवारिक शासन रहै, एकलौटी शासन रहै। तऽ जाहि स्पिरिटसँ हमसब मानि लू जेलमे रही, जाहि स्पिरिटसँ आन्दोलनमे रही, तही स्पिरिटसँ पार्टियोमे यदि साथी भाइके साथ कोनो गप, कोनो छलफल, कोनो पोजिशन, तऽ हमरा बुझाइ जे नेता सब कयलखिन से नेता सब ठीके छै, निमने छै। ताहि दुआरे हम एखन तो हमरा सब कोइ कहै छै जे लिबरल छथिन। अच्छा, एकटा राजनीति जखन आब नेता लग आबी आ किछु राजनीति बात नहि करी तऽ फेर ओहो नहि हेतै। नेपाली कांग्रेसके सभापतिके चुनावमे अपनेके लाइन किम्हर रहतै आगामी दिनमे? हँ जी। आब देखियौ, हमसब शेर बहादुर देउपा, अब पार्टी भीतरके गुटमे शेर बहादुर देउपाके पक्षधर वा संस्थापन पक्षधर हम आइएसँ नहि, शुरूसँ अहाँके शेर बहादुर देउपा पक्षधर हम रहली। तऽ ताहि दुआरे आब एखनी हम अपनो सहमहामन्त्री छी, तऽ ताहि दुआरे अधिवेशन के टाइम अतै तऽ हमरा सबके फेर सर सल्लाह होतै। शेर बहादुर देउपा आब सभापति है, टीमके नेते उएह छथिन, तऽ ताहि दुआरे हमरा सबके सर सल्लाह भऽ कऽ जे निर्णय होतै से निर्णय होतै। निर्णय हेतै। एखन एखन छथिन, ताहि दुआरे एहि विषयमे हमसब सोचने नहि छी कि आगाँ बढ़ि रहल छी बात। हमसब बात बुझै छियै ने, सबसँ पहिले नेपाली कांग्रेसके के सुरक्षित राखि सकतै? जी हमसब व्यक्तिके हिसाबसँ नहि, नेपाली कांग्रेस सिंगो पार्टीके के सुरक्षित राखि सकतै? जी और देशमे अखनो नेपाली कांग्रेस कमजोर पड़तै तऽ अखनके जे संविधान है, संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान, जे सुरक्षित नहि रहतै। बहुत पार्टी छै, ओना भाषणमे बहुत पार्टी कहै छै, लेकिन नेपाली कांग्रेस जाहि दिन जे डगमगा जेतै तऽ ई एखन तक व्यवस्थे नहि रहतै। ताहि दुआरे हमसब सभापतिके चयन करबै जे कांग्रेस के समन्वय कऽ के चला सकैए, केकरा नेतृत्वमे समग्र कांग्रेस सुरक्षित रहतै, और समग्र कांग्रेसे नहि, और केकरा नेतृत्वमे अखनके जे व्यवस्था छै जे बहुत बलिदान कऽ के ई व्यवस्था लेने हइ, संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था, समावेशिता व्यवस्था आ अपना समानुपातिक व्यवस्था, जे कोन लीडरशिपमे ई व्यवस्था सुरक्षित रहतै ताहि लीडरशिपके हमसब चयन करबै, अगाडि बढ़ेबै। अच्छा, एकटा अन्तमे जे छै से ई कहलखिन हँ, जखन अपने तमसायल रहै छियै तऽ रसमलाई जाकऽ खुआ दै छियै, नेताजी जखन तमसाइ छै तखन अपनेके की बनबै छियै? कोनो भोजन प्रकार रहै छै? ओ तमसेबे नहि करै छथिन। अच्छा, नहि तमसाइ छथिन? नहि छथिन, नहि। लेकिन बाहर तऽ नेताजीके तऽ बड़ा अथी छै, एक केकरो कहलो नहि, एक बेर धूल चटा दै छथिन सीधे। घर परिवारमे ओहन तहन नहि रहै छै? तऽ राजनीतिमे चलैत हेतै, लेकिन घर परिवार घर परिवारमे नहि चलऽवला हम छै। कतबो बजै छी तऽ ओ चुप लागि कऽ चुप अपन लागि अथी भऽ जाइ छै। अच्छा, भोजनमे की हिनकर प्रिय छै? कहलखिन हँ जे ई फलाँ फलाँ बनबै छै, लेकिन कथी भोजन? हरेक चीज खाइ छथिन। सागो भात खा लै छथिन, दालि भात चटनियो खाइ छथिन, चारिओ आइटम खा लै छथिन, एको आइटम खा लै छथिन। अच्छा, आब जखन मूल्यांकन करै छियै, एक समय छलै जे पूरा जीवन छिकै राजनीति करऽवलाके, चाहे कोनो प्रोफेशनमे लागल व्यक्ति सबके, शुरूके समयमे तऽ कोनो बुझेबे नहि करै छै की हेतै, कतऽ जेतै। आब जकरा दुनू लड़का अहाँके डॉक्टर भऽ गेलै, नेताजीके एकटा एहन नेपालमे कोनो एहन जगह नहि हेतै जे महेन्द्र यादवके नहि चिन्हैत हेतै, तखन जखन अपन मूल्यांकन करै छी तऽ बुझाइ छै जे ठीके लड़का चुनाव भेलै। ठीके छै, ठीके लगै छै। हँ, ठीके लगै छै ने? बहुत संघर्षसँ आयल छथिन ने। आब हमरो तऽ इच्छा रहै, लेकिन हम ककरो खोलि कऽ नहि कही, हम अपना मनेमे रखने रही। जखन आइ जानकी जीके आगाँमे माला फेर केलियै तखन तऽ बुझायल जे एहन बड़का नेताके कनिया भेला गर्वके बात छै। बहुत दिनसँ हमसभ जानकी मन्दिरमे जाइ छी, जहिया दुःख रहै तहियो, आ एखन सुखमे छी तैयो, सब दिनसँ जानकी जीके शरणमे जाकऽ हमसभ अथी करै छलखिन विवाहके सालगिरह। जी, आ अन्तमे जी, अच्छा, एकटा बात आओर इनका बारेमे कहै छी। जहिया हम खाने पानी मंत्री रही तऽ ई स्कूलके टीचर तहु दिन रहथिन, अखन ई हेडमास्टर छथिन। तऽ ई जनकपुरसँ तऽ लक्ष्मीनिया बाजार भऽ कऽ स्कूल जाइ छथिन। हम अपन माता पिताके नामे सरकारी स्कूल खोलने छी अपन जगह दऽ कऽ, तऽ ओहि स्कूलमे छथिन। तऽ इनका रास्तामे बहुत लोक सब कहै जे अहाँ मंत्रीके घरवाली छी तऽ जाउ ने अहाँ मंत्रालयमे, मंत्रालय जाउ ने अहाँ मंत्री क्वार्टरमे। जी। लेकिन ई कहलखिन ओ मंत्री छथिन, ओ मंत्री छथिन 4 दिनके। जी जी। हम जे है से हमर स्कूल है, हम अपन ड्यूटी करै छी, हमरा ड्यूटीमे कोइ खराब नहि कहै। तऽ ई तऽ बहुत बड़का बात भेलै ने। नहि तऽ प्राय कऽ कऽ मंत्रीके श्रीमती सब कोइ अहाँके कथी कहै छै स्कूल डेली जेतै? नहि जेतै, ओ तऽ स्वाभाविक छै। ओ तऽ अहाँके कमीशन लेतै कि कमीशन हँ, पैसा हँ। गणऽ से फुर्सत नहि रहै छै। तऽ ताहि दुआरे जे है से इनकर ई से स्वभाव। दोसर बात, हम जे है से फजूल खर्ची नहि छी। हम एखन तऽ हम कतहु जेबो करै छी कोनो शहरमे तऽ हम सिम्पल होटलमे रहली, जी। हम सिम्पल खाना खयली। ताहि दुआरे हमरा बेसी जे है ने जे फजूल खर्ची हमरामे नहि छै। ताहि दुआरे हमरा सबके कहियो काल अभावो रहै, चाहे अखनो कनिकोमे हमरा सबके बुझू ने जे पुगि जाइ छै। आ दोसर जाइ जे विशेष खर्चके हमरा विशेष खर्चके शुरुएसँ नहि आदत रहल। ताहि दुआरे हमरा जे लाइफ अइ जे बहुत हम अपना लाइफसँ, हम अपना परिवारसँ, अपना साथी भाइसँ हम बहुत सन्तुष्ट छी। आ घरोके जे हमर पुतहु सब जे एलखिन पुतहु जे एलखिन हँ तऽ ओहो होइ छै ने जे नया आदमी अबै छै तऽ केना मिलतै, केना, जेहन हम सोचने रही तेहने मिलनसार। ताहि दुआरे हमरा सबके पारिवारिक जीवन भगवानके कृपासँ निम्ने हिसाबसँ अगाडि बढ़ि रहल यऽ, भविष्योमे बढ़तै से मने कामना करै छी। जी, अपनेके चूँकि आइ विशेष दिन अइ अपनेके, एकर बावजूद हमरा सबके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ल, अपने सब अयली आ हमर जीवनके बारेमे किछु अपने सबके माध्यमसँ हम किछु कहली, ताहिके लेल आओर मौका अपने देलियै, ताहिके लेल अहाँके लगायत अहाँके टीमके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी। दर्शकवृन्द, 3 दशकसँ बेसी समयसँ हिनकर सबके जीवन यात्रा चलि रहल छै। ई कम बड़का बात अछि, ई आधा घंटामे समेटऽवला चीज नहि छै। एकरा घंटो घंटो चलेबै तैयो कमे हेतै, कारण जीवन बड़ा उतार चढ़ाव होइ छै। ओ राजनीतिके चोटीके लोक किया नहि होइ, चोटीके छथिए, आ सामान्य आदमीके सेहो जीवन तहिना चलै छै। लेकिन किछु जे नेता सब जे हजारके बीचमे रहऽवला नेताके छोटके अथीमे आधे घंटाके 35 मिनटके प्रसङ्गमे हमसब बातचीत करऽके प्रयास केलहुँ। आ अपने सबके केहन लागल आ एहिपर राय सलाह पठायब से वचनबद्धता सङ्ग पुनः अपने दुनू गोटेके धन्यवाद सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।